एहि जगह के की विशेषता छै? ई जगह के महादेव एतऽ खुद अपना आप प्राप्त भेल ताहि लए कऽ चलू ओकर उगना। शॉर्टकट में हम कहि दै छी जे एहि के पूरे विशेषता संग जे छै विद्यापति मैथिली फिल्म आबि रहल है, विद्यापति के कारण ही ई जगह प्रसिद्ध। भगवान शिव, हर हर महादेव। महादेव नो उगना। तुहे शिव धरु नट भेस की डमरू बजावो है, आजुनाथ एक व्रत महासुख। मैथिली फिल्म आबि रहल अछि से बुझल अइ? आ यूट्यूब पर अहाँ देखबै जानकी फिल्म प्रोडक्शन सब छै जे, आ ओहिमे अहाँके ट्रेलर आबि गेल छै, ओहिमे अहाँ देखबै तऽ तमाम एहि जगह संग जे विद्यापतिके पूरा इतिहास जानबै। रुक जा महादेव चैत, उगना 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 रे रे उगना मोर कतय गेलास। जगह के इतिहास जे छै से अहाँ सब लड़का छी, या तऽ दू साधन छै, या तऽ किताब पढ़ू या तऽ फिल्म देखू। सब आदमी यूट्यूब पर जे रहिते आयब आ पढ़ाइयो ज़्यादासँ ज़्यादा ऑनलाइन केने आयब। विद्यापति मैथिली फिल्म आबि रहल छै, नहि बुझल छलै? हाँ बुझल छलै। हाँ, विद्यापति मैथ जय मिथिला। हम सरोजा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला तक न्यूज। अहाँ सबके बता दी जे एखन हमर उपस्थिति उग्रनाथ महादेव मंदिर के परिसर में है और आई महाशिवरात्रि है और देख रहल हेबै पूरे भक्तजन जे छथिन से व्रत कऽ कऽ आ शिवलिंग के दर्शन करऽ एलखिन हेँ, पूजा पाठ करऽ एलखिन हेँ। तऽ हिनका सबसँ जानब जे एहि जगह के विशेषता की छै, कते गोटे एहि जगह के विशेषता जानै छथिन। भैया, एहि जगह के विशेषता जानै छियै? विशेषता इएह छै कि एतऽ महादेव उखड़ने छथिन, वएह पूजा सब करै लेल आबै छै गाँव मोहल्ला के आदमी सब। विद्यापति के नाम एलै ताहि दुआरे हमरा धरती पर विद्यापति जन्म लेलै, ताहि दुआरे उगना महादेव बनि, महादेव जे छै से उगना बनि कऽ चाकर गेल। आ पूरे विस्तृत से नहि बुझल अइ? विस्तृत से तऽ आ दू प्रकार के होइ छै, या तऽ अहाँ किताब पढ़ि लिअ या तऽ चलचित्र मूवी वगैरह देख लिअ। शॉर्टकट में विद्यापति मैथिली फिल्म आबि रहल अछि से बुझल अइ? आ यूट्यूब पर अहाँ देखबै जानकी फिल्म प्रोडक्शन सब छै जे, ओहिमे अहाँके ट्रेलर आबि गेल छै, ओहिमे अहाँ देखबै तऽ तमाम एहि जगह संग जे विद्यापतिके पूरा इतिहास जानै। ठीक छै, देखबै, जरूर देखबै। आ सर्च कऽ कऽ जरूर जरूर देखब। अपना मिथिला मैथिली से छै तऽ पूरा प्यार, भरपूर प्यार भेटबाक चाही। ठीक, पूरा मिलत, पूरा प्यार। आ यू मोबाइल अछि, मोबाइल पर यूट्यूब पर एलैए विद्यापति मैथिली फिल्म। आ भैया, एहि जगहके इतिहास जानै छियै? नहि। मोबाइल तऽ सब गोटे जान देख हेबे करत। जी, जी। विद्यापति मैथिली फिल्म एलैए जाहिमे एहि जगहसँ जे छै पूरा विद्या ई जगह विद्यापतिसँ जुड़ल छै, ई तऽ जानैत हेबै। तऽ विद्यापति मैथिली फिल्म एलैए, ओ फिल्म देखबै तऽ पूरा ओहिमे इतिहास अहाँ जानि जेबै। यूट्यूब पर जानकी फिल्म प्रोडक्शन छै, ओहि पर अहाँके ट्रेलर आबि चुकल छै। चलू, बहुत नीक बात जे एतऽके जे इतिहास नहि जानै छथिन हुनका इतिहास जानैके लेल सुनील भास्कर डायरेक्टरके जे छै आ सुनील जी प्रोड्यूसरके मैथिली फिल्म आयल छै। आ भैया, एहि जगहके विशेषता जानै छियै? जी। की छै? एतऽ महादेव खुद साक्षात छथिन एतऽ। साक्षात दर्शन देने छथिन। साक्षात दर्शन देने विद्यापति जी के। छथिन विद्यापति। एकदम बिना विद्यापति ई अधूरा नहि छै, ई स्थान नहि हाँ, छै। बिना विद्यापति हमरा अधूरा मिथिला स्थान के धरती पर विद्यापति विद्यापति एलै एक तैं कवि- भगवान उगना के रूप धऽ कऽ एलै। छै। उगना के रूप धऽ के भगवान विद्यापति के एलखिन हुनकर गान के लऽ के। हुनकर कवि एहन छलनि कविता जिनका मोहित भऽ के हुनका पृथ्वी पर आबऽ पड़लनि और जे कर्ज जे फूल जे तोड़ि के चढ़ेने छलखिन ओ कर्ज चुकबै खातिर महादेव हुनका ओहि जगह नौकरी केलखिन उगनाके रूपमे आ जाहि दिन ओ कर्ज पूरा भऽ गेलै ओहि दिन लुप्त भेलखिन इएह जगह पर से। आ बहुत नीक, अपने के इतिहास जान छै। इतिहास जाने के लेल दुइये साधन छै, या तऽ अहाँ किताब पढ़ू या तऽ शॉर्टकट में मूवी देखू, फिल्म वगैरह। नहीं नहीं, मूवी के तऽ ओते अहाँके नहि बतायत हाँ, जते अहाँ किताब अहाँ किताब पढ़बै। से छै, लेकिन आब लोग टाइम नहीं दऽ पाबै नहि दऽ पाबै छै, तऽ तऽ एकटा अहाँ ओहिसँ शॉर्टकट में शॉर्टकट अहाँके में अहाँ चीज देख एंटरटेनमेंट से जी, जी। विद्यापति मैथिली फिल्म एलैए। बहुत। यूट्यूब पर अपने के जेबै, सर्च करबै तऽ जानकी फिल्म प्रोडक्शन के अंतर्गत जे छै से पहिल फीचर मैथिली फिल्म आबि रहल अछि। तऽ हम कोशिश करब जे सब गोटे मिथिला बिल्कुल, बिल्कुल, मैथिली से बिल्कुल, जे बिल्कुल। विद्यापति के नाम छै, विद्यापति के जरूर नामे टा प्यार छनि हुनकर। भेटत। विद्यापति जे छलखिन से मिथिला के धरोहर छथिन। धरोहर छथिन, हाँ हाँ। माने रत्न में जे कहल जाय तऽ हुनको नाम आबै छनि। हम सब हुनके से जानल अजूबा जाइ जे छी। कहै छनि रत्न हाँ। विद्यापति के। आ फिल्म के कते प्यार भेटतै, ओहि ओहि थ्रू जे छै से पूरा इतिहास अहाँ जानि सकै छियै। जब विद्यापति जी के फिल्म छै तऽ जरूर हमसब जरूर देखबै। आ यंग लड़का सब जे छथि, नौजवान सब छथि, हिनकासँ जानब एहि जगहके विशेषता। जानै छियै? हँ हँ, उगना महादेव छथिन। आयल छियै हम दरभंगा से। अच्छा, दरभंगा हँ, से। पूजा करै लेल। चलू, एहिके विशेष विशेषता जे छै से जानैके जे छै, हम अहाँ जते नवयुवक छी ओ ज्यादा अग्रसर रहै छी। आखिर एहि जगहके इतिहास जे छै से अहाँ सब लड़का छी, या तऽ दू का साधन छै, या तऽ किताब पढ़ू या तऽ फिल्म देखू। सब आदमी यूट्यूब पर जे रहिते आयब आ पढ़ाइयो ज्यादासँ ज्यादा ऑनलाइन केने आयब। विद्यापति मैथिली फिल्म आबि रहल छै, नहि बुझल छलै? हँ, बुझल छलै। हाँ, विद्यापति मै, हाँ, तऽ मैथिली फिल्म आयल छै। यूट्यूब पर जाकर सर्च करबै, जानकी फिल्म प्रोडक्शन के अंतर्गत जे छै से अहाँ सब ज्यादा अगर प्यार देबै तऽ अहाँ सबसँ ज्यादा प्यार मिलतै मैथिली फिल्म के। आओर चूँकि अपना सब मिथिला मैथिली के छै, मैथिली फिल्म ले तऽ हमर अहाँ सबके कर्तव्य छै। आओर एहि जगह जगहसँ जुड़ल छै। आखिर ई प्रसिद्ध किया भेलै? प्रसिद्ध हमरा के जे विद्यापति छथि हुनका दुआरे। तऽ विद्योपति के पूरा अहाँ बात जानि लेबै तऽ कतेक फिल्म के प्यार मिलतै। अहाँ सब अगर चाहबै तऽ पूरा के पूरा दऽ देबै हमरा लायक। पूरा पूरा। पूरा अहाँ सब शेयर, लाइक हाँ, सब, पूरा सब, करबै। सब। एहि जगह के की विशेषता छै? ई जगहके हाँ? महादेव एतऽ खुद अपना आप प्राप्त भेल, ताहि लए कऽ चलू, ओकर उगना। शॉर्टकट में हम कहि दै छी जे एहि के पूरे विशेषता संग जे छै विद्यापति मैथिली फिल्म आबि रहल है। विद्यापति के कारण ही ई जगह प्रसिद्ध छै। विद्यापति तऽ के कारण। विद्यापति मैथिली फिल्म आबि रहल अछि। आ यूट्यूब जे छै से यूट्यूब पर जेबै तऽ जानकी फिल्म प्रोडक्शन जे छै ओहिके तहत, ठीक छै, ओहि अहाँ सबके प्यार कते एकर मिलतै? एकर पूरा प्यार मिलतै एकदम। एखन ट्रेलर आबि एकदम रहल छै मिलतै। विद्यापति में। विद्यापति। विद्यापति। हर हर महादेव। हर हर।